नीतीश कुमारके केओ वोट नहि दै छै, झूठ बात नहि कहू। नीतीश वोट दै छै बीजेपीके देख कऽ, जे किछु देशके लऽ कऽ करै छै। हमर बात जे देशके लऽ कऽ जे कऽ रहलैए बीजेपी, ओ सबसँ बड़का कऽ रहलैए। के गद्दीपर बैसतै नहि बैसतै से नहि, बीजेपीके देखियौ, सब गोटे मिलके बीजेपीके वोट दियौ। कोन एहन काज छै देशमे जे अहाँके लागि रहल अइ बढ़िआँ भऽ रहल छै देश स्तर पर? कोन देशमे कोन बढ़िआँ काज नहि भेलैए? अहाँ जे 14के बादसँ चारू विदेशमे जे नाम कमेलैए, अर्थनीति जतेक ऊँचापर उठेलकैए, ई की खराब बुझाइए कहू? ब्राह्मण जातिके मजबूरी छै, जायत तऽ जायत कतऽ? आ घुरि फिर कऽ तऽ ओतहि आबऽ पड़तै। आइ बी जे पी अगर अलायंस नहि केने रहैत, अबै तकर बाद तऽ फेर देख लितियै, लेकिन मजबूरी छै तऽ देबहे पड़तै, बुझलियै ने? आ ई बिजलिए 125 यूनिट जे फ्री केलखिन हेँ। प्रशान्ते किशोर हमरा सब तऽ जे हुनकर भाषण सुनै छी तऽ होइए जे वोट तऽ हुनके दियनि। अच्छा, कहूँ एहन नहि ने होइ जे दोसर केजरीवाल भऽ जाथि? नहि, से तऽ उम्मीद नहि अइ जे केजरीवाल होता, ई ई बिहारके लेल किछु करता, ई बात छै। अच्छा, तऽ ई कहि रहल छै जे एहि बेर पहिले वेट एंड वॉच, एहि इलेक्शनमे ओ की करै छथि, ताहिके बाद हमसभ आगाँ सोचबै। हमरा सबके की करबै, हँ, एहि बेर उएह कहिए रहल छै तऽ देखल जेतै, अगिला बेर देखल जेतै जेहन की पोजिशन रहतै। की शुभ नाम भेलै अपने? हमर नाम भेल मार्कण्डेय झा। बदलाव देखै छियै या फेर नीतीश जे छै से? उएह कहबे केलनि हेँ जे मजबूरी छै एहि एहि जातिके, ब्राह्मण जातिके मजबूरी छै, जायत तऽ जायत कतऽ? आ घुरि फिर कऽ तऽ ओतहि आबऽ पड़तै। आइ बी जे पी अगर अलायंस नहि केने रहैत, अबै तकर बाद तऽ फेर देख लितियै, लेकिन मजबूरी छै तऽ देबहे पड़तै, बुझलियै ने? आ ई बिजलिए 125 यूनिट जे फ्री केलखिन हेँ, ओहि दिनसँ तऽ बुझाइए लाइनके तऽ कटैत कटैत बुझू जे तङ्ग भऽ गेल छी हमसभ, जे की कथी लए ई 125 जे छै से रहऽ देथुन, जहिना चलै छलैए तहिना चलऽ देथुन। लाइन पूरा भेटू सएह ने? हँ हँ, लाइन पूरा भेटू, भेटते नहि छै। अच्छा, तऽ ई अपने सबके पेंशन तऽ भेट रहल हेतै? हँ, भेटै छै। तऽ ई जे 400सँ जे 1100 भेलैए, ई असर करतै चुनावमे? हँ, किछु तऽ करतै जरूर, एहिमे कोनो शक नहि छै, देबे करतै, देबे करतै। लेकिन ई लॉलीपॉप दऽ कऽ की करथिन? आँय, एकटा रैयाम मिल छलै, तकरो तऽ उद्धार कऽ दितथिन। आँय, एतेक 15 साल रहला है। एहि मिथिलाञ्चलमे की छै? दुइए टा छलै, एकटा छी लोहट चीनी मिल आ रैयाम चीनी मिल, दुनूके खा गेलखिन ईसभ। हँ, सकरी सेहो रहै, तीनटा, तीनटा, तीनू मिलके बैसा देलखिन। एहि एहि मिथिलाञ्चलवलाके की की छै रोजगार? कोनो रोजगार छै? उएह देखै छै, धान जे छै से बाधक बाद परता पड़ल छै, पानिके कोनो साधन नहि छै। लेकिन एतेक समस्याके बाद फेर उएह बात जे से की करबै, ककरा देबै? आखिर तेजस्वी यादवसँ या प्रशांत किशोरसँ एतेक डर किया भऽ रहल? प्रशांत किशोर तऽ एबे केला है एखन, हुनकर तऽ को चर्चो नहि छलनि हेँ, एखन अयला है तऽ देखै छियनि कि ई तऽ पहिल इलेक्शन छै, ओहिमे हिनकर की रिजल्ट निकलै छनि, तकर बाद ने विचार कयल जेतै। तऽ तेजस्वी यादवसँ डर किया? हे, तेजस्वी यादवसँ एहि दुआरे छै, ओ तऽ लालूके बेटा छथि, बेटा आओर बाप दुनू एके रङ्ग हेता, जे हुनकर बोली देख रहल छी हम। तैँ डर भऽ रहल? उचिते डर हेतै ने, उचिते डर हेतै ने। किछु तक अगर विपक्षीमे छथि ओ तऽ कोनो चीज एकटा कोनो चीज पक्षवलासँ कोनो चीज एकटा दिअबतै जनता सबके लड़ि कऽ, तखन ने बुझतियनि। ओ तऽ कहै छथि ने जे वृद्धा पेंशन हुनके दुआरे भेटलनि हेँ, हुनके दबावमे, बिजली हुनके दबावमे एलैए, तऽ ईसभ तऽ कहिए रहल छथिन। तऽ ई कोनो वृद्धा पेंशन अहाँ बढ़ा बढ़ि गेल यए 400 अथी 700 700 जे बढ़ि गेलैए, ई कोनो अथी नहि भेलै। एहिसँ सामूहिक कोनो अथी रोजगार भेटतै तब बुझतियै, से भेट नहि रहल छै। देखियौ, नवयुवक सब भटकै छै। साँझमे आउ, देखबै कमसँ कम 50टा नवयुवक एते दूरमे अहाँके भेटत। बेरोजगार छै, कतऽ जेतै? रोजगारीके साधनके एकोटा तऽ नहि छै बिहारमे देलखिन। लालू यादव उठला, झारखण्डके अथी बिहारके बँटवारा कऽ देलखिन, झारखण्ड चलि गेल। ओहिमे कहैत रहथिन, हमरा छातीपर दऽ कऽ चलि जायत तऽ नहि बँटवारा करऽ देबै। आब कहू तऽ, तहन ककरा पर विश्वास कयल जाय? तैँ मजबूरी। हँ, तैँ मजबूरी अइ। तऽ ई बात जे छै से प्रायः कमोबेश सभके सएह रहतनि कि अपनो हिनके बातसँ सहमत छियै या? एहिबेर प्रशान्त किशोरके देखियौ जे की होइ छनि। प्रशान्त किशोरके जे छै, हँ, प्रशान्ते किशोर। हमरा सब तऽ जे हुनकर भाषण सुनै छी तऽ होइए जे वोट तऽ हुनके दियनि। अच्छा, कहूँ एहन नहि ने होइ जे दोसर केजरीवाल भऽ जाथि? नहि, से तऽ उम्मीद नहि अइ जे केजरीवाल होता। ई ई बिहारके लेल किछु करता, ई बात छै। अच्छा, तऽ ई कहि रहल छै जे एहि बेर पहिले वेट एंड वॉच, एहि इलेक्शनमे ओ की करै छथि, ताहिके बाद हमसभ आगाँ सोचबै। हमरा सबके की करबै? हँ, एहिबेर उएह कहिए रहल छै, तऽ देखल जेतै, अगिला बेर देखल जेतै जेहन की पोजिशन रहतनि। आओरो किछु मतदाता सब छथि, तिनकोसँ जे छै से हम बातचीत करबाक कोशिश करै छी। अपने की शुभ नाम भेलै? हमर नाम बिल्टू चौधरी भेलै। अच्छा, तऽ चौधरी जी, अहूँ बदलाव देखबै कि हिनके सब जेना अहूँके मोनमे डर अइतनि नीतीशे कुमार? नीतीश कुमारके केओ वोट नहि दै छै, झूठ बात नहि कहू। नीतीश वोट दै छै बीजेपीके देख कऽ, जे किछु देशके लऽ कऽ करै छै। हमर बात जे देशके लऽ कऽ जे कऽ रहलैए बीजेपी, ओ सबसँ बड़का कऽ रहलैए। के गद्दीपर बैसतै नहि बैसतै से नहि, बीजेपीके देखियौ, सब गोटे मिलके बीजेपीके वोट दियौ। कोन एहन काज छै देशमे जे अहाँके लागि रहल अइ बढ़िआँ भऽ रहल छै देश स्तर पर? कोन देशमे कोन बढ़िआँ काज नहि भेलैए? अहाँ जे 14के बादसँ चारू विदेशमे जे नाम कमेलैए, अर्थनीति जतेक ऊँचापर उठेलकैए, ई की खराब बुझाइए कहू? सबसँ बड़का तऽ ई चीज छै। देश कतऽ खसल छलै, कतऽ उठल, एकरा एखन ई देखियौ, आर नहि दोसर किछु देखियौ। हम मूर्ख छी, हम पढ़ल लिखल नहि छी, किन्तु हमरा जे ज्ञान अइ, हम इएह ओहि ज्ञानपर कहि रहलहुँ हँ। तऽ अच्छा, हँ, ठीक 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 छै। से तऽ बोली वचनसँ पता लागि रहल अइ जे अपने कतेक पढ़ल लिखल, कतेक मूर्ख छी। हमहूँ इएह समाजके रहैवला लोक छी, कतहु दोसर ठामसँ नहि अयलहुँ हेँ। धान अङ्गना पुआरेसँ चिन्हा जाइ छै। खैर, तऽ इहो विदेश नीतिपर, इहो कूटनीतिपर जे छै से राहुल या तमाम विपक्षके जे लोकसभ छै से प्रश्न चिन्ह ठाढ़ कऽ रहल छथि। से की करतै? अहाँ समाजमे यदि बढ़िआँ काज करबै तऽ अहाँके पाछू लोक लगबे करत जे बढ़िआँ काज करै छै, ओकरा केना खसेबै, खसा। ओ धन्धा छै, आर दोसर कोनो धन्धा नहि छै। इएह धन्धा छै एकटा जे धन्धा छै जे केना एकरा खसेमे खसा। अहाँ अपना समाजमे देखबै जे बढ़िआँ काज करऽ जेबै तऽ अहाँके पाछू 5 गोटे लागत, अहाँके केना खसायब, बढ़िआँ काज नहि करऽ देत। दोसर बात, एकटा आओर जानकारी अहाँसँ चाहै छलहुँ हेँ जे ई जे 4-5 दिन पहिले एहिठाम एकटा माहौल बनलै, एकटा अखबारके कार्यक्रम भेलै जे ओ कहि रहल छलाह श्रीमान, ताहिमे बचौलके सङ्गे हुटिंग भेलनि, तऽ की लगैए जे ई चीज प्रभावित करतै अहाँ सबके विधानसभामे, या एक बेर फेरसँ पोलराइजेशन होइत एहि विधानसभामे देख सकै छियै? ई नहि कहि सकै छी। एहिठाम 5 आदमी छै, 5 रङ्गके मैच छै, सुनबे केलियै। के कतऽ जेतै से के कहि सकैए? ई नहि कहि सकै छी हम, ई असम्भव बात छै। हम देबै बीजेपी, ओ कहथिन देबै हम ओकरा, ओ कहथिन देबै ओकरा, ओ कहथिन ओकरा। ई हम नहि कहि सकै छी। ई तऽ पुछियो नहि रहल छी जे अहाँ किनका वोट दऽ रहल छियनि। तऽ नीतीश नहि, ओ ठीक छै, ओ अहाँके अपन मोनक बात अइ जे अहाँ किनका वोट देबनि, ई हम अहाँसँ नहि पुछलहुँ हेँ। लेकिन नीतीश कुमार फेरसँ एक बेर आबि रहल छी जे कुमार अबै छथि, अपना ठेलसँ नहि अबै छथि, बीजेपीके ठेलसँ एता, इहो कहि दै छी अहाँके। तऽ भारतीय जनता पार्टी अपन कोनो लीडरशिप एहिठाम किया नहि तैयार कऽ सकलै? अहाँ सब तऽ मतलब एहन तरहक जे छै से हार्डकोर वोटर छियै, तऽ तहन फेर की शीर्ष नेतृत्वसँ की चाहबै? से तऽ आब ऊपरवला सब जानता, हम सब की जाने? हम सब नहि जाने। खाइ छी आ ताश खेलाइ छी, घर जाइ छी, सुतै छी, भऽ गेल, सागा। तऽ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, किछु गोटा आओर छथि। की शुभ नाम भेल अपने? रामविलास राय। अच्छा, तऽ राय जी, की बदलाव छै या फेर नीतीशे कुमार? बदलाव तऽ नहि छै, एबरी वएह छै, नीतीशे कुमार। तऽ किया मतलब यौ हमरो सब पर आरोप लगैए जे हमसब ओहने ओहने ठाम बैसै छियै जाहिठाम सबटा बीजेपीए वला भेट जाइ छै, तऽ ई मतलब बड़ा विचित्र समस्या अइ। अहाँ सब किछो तऽ आलोचना करियौ सरकार। फिलहालमे बीजेपीए छै आ बीजेपीए रहतै एखन। तऽ नीतीशके कोन काज अइ? हालाँकि 2 बेर तऽ ओ एम्हरो ओम्हर केला है, लेकिन कोन एहन काज छै जे अहाँ सबके प्रभावित करैए या लगैए नीतीश कुमार जरूरी छै एहिठुनका लेल? जरूरी छै एखन। कोन काज एहन छलैए? काज काफी विकास भेलै अहाँके, नहि विकास भेलै से नहि, काफी विकास भेलै ई। की सब से जानऽ चाहबै? एक आधटा। जेना रोडो बनलैए, किछु पानिओके अहाँके जल नलके सुविधा भेलैए काफी। पानि अबै छै एम्हर? आबै छै, आबै छै, आबै छै, आबै छै, किछु आबै छै अहाँके। तऽ मतलब तेजस्वीमे भविष्य नहि देख रहल छी बिहार? तेजस्वी तऽ हमसब छेबे नहि करै, हमसब तऽ बीजेपी अनहो छी, हमसब बीजेपी छी आ बीजेपीए रहब। तऽ ई जे एहिठुनका जनता छथि हिनका लोकनिक हालाँकि एकटा चीज कहलथि हेँ जे सबसँ असफल योजना ई सरकारके कहै छी, हालाँकि चीज बहुत नीक छलैए। जँ पानि अबितै तहन बहुत बेहतरीन योजना छलै, लेकिन जँ पानि नहि आबि रहल छै तहन असफल योजना छै। ताहिमे कतहु कतहु सुनैके भेटैए जे पानि आबि रहल छै, तऽ हम ई कतेक दिनसँ पानि आबि रहल? एखन इलेक्शनके समय छै तैँ आबऽ लगलै? शुरुएसँ पानि आबि। तऽ तखन तऽ एहिठुनका जे पंचायतके जनप्रतिनिधि छथि ओ धन्यवादके पात्र छथि। हालाँकि हुनका लोकनिक मूल्यांकन जे छै से तऽ बादमे 6 महीनाके बाद एहिपर हमरा सब बातचीत करब, लेकिन जँ पानि आबि रहल छै, शुरुएसँ आबि रहल छै, तऽ हमरा लगैए जे एहिठुनका जे पंचायत प्रतिनिधि जे सब छथि, पंचायती स्तरके जे लोक मालिक सब छथि से सब सचेष्ट छथि, तैँ हिनका ओहिठाम पानि आबि रहल छनि। आओर ईसब सार्वजनिक रूपसँ कहलनि हेँ जे एहिठाम मजबूरीमे हमरा सब नीतीश कुमारके दऽ रहल छियै वोट, एहिठाम हमसब बीजेपीके दऽ रहल छियै आओर नीतीश कुमार छथि तऽ तैँ हमरा सबके जे छै से ई मजबूरी अइ, तैँ हुनका वोट दै छियनि। शिकायत वाजिब शिकायत छलनि हेँ हिनका सबके जे जे वर्ग जे छै से जे फ्री नहि लेबऽ चाहै छथि तिनका सबके इच्छा छनि जे एहिठाम किछु उद्योग लागि जाइ। एहिठुनका चीनी मिल जे छै से लाइफ लाइन छलैए तकरा शुरू कऽ देल जाय। तऽ एहिठाम दुनू तरहक चीज छै जे मजबूरी सेहो अइ आओर ई एहिठुनका वास्तविक माँग सेहो छै। तऽ इएह एहिठुनका जे मतदाता सब छथि तिनकर मोनक बात अइ। फेर हमरा सब आगाँ बढ़ैत छी आओर ओहिठुनका जे मतदाताके मोनक बात हेतनि से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।